भारत सरकार के उड़ान योजना में शामिल दरभंगा स्थित विद्यापति एयरपोर्ट निर्माण बड़ सुस्त गति से चलि रहल अछि। दरभंगा के भाजपा सांसद गोपाल जी ठाकुर लोकसभा में पूरक प्रश्न पूछैत कहलनि जे ठेकेदार के अपन मनमानी के कारण दरभंगा हवाई अड्डा के चालू हेबा में बड़ विलंब भ रहल अछि। एहि दुआरे सरकार सँ पूछय चाहैत छी जे की अगस्त धरि एकरा शुरू क देल जायत कि नहि? एहि पर उत्तर दैत नागर विमानन मंत्री हरदीप सिंह पुरी कहलनि जे बिहार सरकार एहि एयरपोर्ट लेल अखन धरि 31 एकड़ भूमि नहि देलक अछि। नागर विमानन मंत्री हरदीप सिंह पुरी प्रश्न के समय मे पूरक प्रश्न के उत्तर दैत भरोसा दियौलनि जे दरभंगा हवाई अड्डा सँ उड़ानक परिचालन यथाशीघ्र शुरू कयल जायत। आगू ओ कहलनि जे हम सब पक्ष के एहि संबंध मे बाँचल काज पूरा करबाक लेल प्रोत्साहित क रहल छी। मंत्री आगू जनतब देलनि जे भारतीय हवाई अड्डा प्राधिकरण दरभंगा हवाई अड्डा पर समूचा टर्मिनल भवन निर्माण काज अपन हाथ मे ल लेलक अछि। एहि मे 76 करोड़ टका लागत। संगहि ओ कहलनि जे राज्य सरकार अखन धरि 31 एकड़ भूमि नहि देलक अछि। दोसर दिस मिथिला के सीतामढ़ी स जेडीयू सांसद सुनील कुमार पिंटू दरभंगा हवाई अड्डा के शुरू करबा हेतु तिथिक घोषणा करबाक मांग क रहल छलाह। दोसर दिस बिहार सरकार अपन अनुपूरक बजट 2019-20 मे दरभंगा एयरपोर्टक विस्तार लेल 121 करोड़ टका खर्चा करबाक गप क रहल अछि। एहि टका के एयरपोर्ट पर स्थायी टर्मिनल के निर्माण लेल 31 एकड़ भूमि अधिग्रहण पर खर्च कयल जायत। अपने के जनतब हैत कि राज्य सरकार मंत्रिमंडलक पहिल बैसार मे एहि लेल प्रस्ताव के स्वीकृत देने रहय। ताहि के बाद आब अनुपूरक बजट 2019-20 मे दरभंगा एयरपोर्ट सिविल इनक्लेव के विकास के रास्ता खुजि गेल अछि। अपने लोकनि के जनतब हैत कि एयरपोर्ट पर स्थायी टर्मिनल के निर्माण लेल एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया 50 एकड़ भूमि के मांग केने रहय, जाहि के बाद प्रारंभिक चरण मे राज्य सरकार 50 एकड़ मे स 31 एकड़ भूमि के अधिग्रहण के प्रक्रिया शुरू केने रहय। स्थायी सिविल इनक्लेव के निर्माण लेल बनल प्रस्तावक अनुसार एयरफोर्स अपन 31 एकड़ भूमि एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के देत, जाहि के बदला मे राज्य सरकार 31 एकड़ भूमि एयरपोर्ट के देत। एहि वास्ते अनुपूरक बजट मे 121 करोड़ टका के लागत स भूमि अधिग्रहण हैत। अपने लोकनि के जनतब हैत कि मार्च मे स्पाइस जेट कंपनी 1 अगस्त स मिथिला के दरभंगा स विमान सेवा शुरू करबाक गप केने रहय। स्पाइस जेटक अधिकारी नवनीत कुमार एवं सैयद हसन एकटा प्रेस कॉन्फ्रेंस के संबोधित करैत कहने छलाह कि दरभंगा स दिल्ली, दरभंगा स मुंबई एवं दरभंगा स बेंगलुरु के लेल विमान सेवाक लेल बुकिंग 1 मई स प्रारंभ हैत, मुदा बाद मे स्पाइस जेट हाथ ठाढ़ क लेलक। एम्हर एयरपोर्ट पर रनवे काज पूरा क लेल गेल अछि, आब अस्थायी टर्मिनलक निर्माण चलि रहल अछि। अखन दरभंगा मे आयल भीषण बाढ़क कारण टर्मिनलक निर्माण अवरुद्ध भ गेल अछि। मैथिल लोकनि विद्यापति एयरपोर्ट चालू हेबाक बाट बहुत दिन स ताकि रहल छथि। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक सँ।